सैड धान मारी आ राइ छिटी भऽ गेलै पेरवा से सेटा भए छुटि गेलै ने आ ने सुखैयो लए जे देने छह एकोटा सर हेतऽ ओकरा करक नहि करबह तऽ सर हम हेतऽ करबै ने जाइत ने आराम करैत ने हम कर लेब उठा आ लेब रह ने आब तोहूँ कते हरान हेबह आहा हे भगवान काल्हि मामा धान उसैन लेबै सेटा हम हेतै हेतै ने हेतै हेतै हे भगवान एहन पुतोह हमरा हे प्रभु कतऽ हम तुलसीमे जल दए देने रहियै एहन बाबू हमर आबि गेलै अङ्गना हमरा बेटे नहि नुआ कहले में छोड़ि देना छै ने खींच लाबै पोखरि से बेटे नहि हमरा नीक छै बेटे नहि हमरा देखऽ पारै छै आय माँ आँय गो बाबू नुआ के नेहा के कले पर राखि देने छै ने हँ कले पर राखि देने छै बेटा खींच लिअ हाँ खींच लो खींच पोखरि लिअ। जाइ छै खींच लेबै हमे जे देखै छियै लोकके तऽ हमरा देखै छियै की की नहि होइ छै हमरा अङ्गनामे देखऽ भगवान केहन हीरा मोती हमरा पठा देलकै हे भोला बाबा सब दिनके दिन एहने राखने रहियौ हमर हे भगवान हे भगवान हे भगवान छौड़ा छौड़ा तऽ केहन रंग रसिया भए गेल छै जे भइए गेल छोड़ै छै। देना ओकर बात की करै छथिन वएह कहियौ अपना बेटा दुनू सास हँ मिलल वएह तऽ कहियौ की बाबू कर हँ, सकतै कुछो दुनू नहि गोरा कर मिलानी रहबै ने गो बेटा ओकर कतबो कहतऽ छौड़ा जतऽ चल ओतऽ चल नहि जियो बाबू हमर नहि जियो नहि बेटा जाइ छै हम कहाँ जाइ छी ई जे जबै कथी जल तते जेबै हँ अपन धन माल चिन्ह बाबू हमर हम बूढ़ भेल जाउ बुझलऽ बेटा यौ सुगा हमर एकटा या कैला रहि गेलौ इएह सब करै ला इएह सब रहि गेल छौ करै ला सुगा एक तऽ पढ़ा दै छियै सीताराम को बाप कर दी छै नहि जमू कहै छै रे, कहै छै रे, ओकरा रे, आबै छी तू रे कतऽ तू अथी छी अथी करे ला रे अपने फटफट मन से करे ला। करबी काम तऽ काम नहि करबै तऽ क्या ए, करतै यौ देखी अपने मन से करबी काम जे मन पड़ै छै सएह केना फुरै छी वाह रे वाह देखी छोड़ा के दिमाग देखी मरद चाह नहि करबै हम करबै ने घर अंगना के काम के देखतै राजपात की कहने रहू यहाँ के कथी कहने? काम राज करू अंगना घर तऽ बहारू माय असगरे करतै माय करे आ नहि करे ओ काम छियै मायके यहाँके जे काम छियै यहाँ पत्नी धर अपन निमाहू ओहिसँ ऊपर काम नहि करू हमर लत्ता कपड़ा खींचू हमरा तेल कूड़ लगाउ हमरा मान पान करू ओहिसँ ऊपर कत आइ की कहै छी तू? अरे अरे हम अरे हम नहि बुझै छियै तू की कहै छी किछो कहै छै ओ बात नहि चलतौ हमरा नहि चलता नहि चलतौ आ, अरे ये कहिया जा कतऽ से दाबल कर छी से कतऽ से केन के देतौ ए दाबल कह देलियै माय के देतौ कुछो नहि कहू अहाँ बुझि हैं? गेलियै माय हमरा जे के करबै देतौ रे? से करबै केना क्या देतौ रे? मनुष्य भेली के अरे क्या तोरे देतौ कोख में जन्मल अरे छियौ ना गे? लोग सुधारे जा घरवाली का तू अखनी की कहै छी हम सुनै छियै ने रे तोरे कोख में जन्मल अरे छियौ नहि सुनै छै नहि छोड़ि दे साला हमरा सुनै छै? अपना आप से हमरा नफरत है केना हम गगरा अरे से हम हम जन्मल केना? छियौ? छोड़ दे। अरे यही कोई कोख से निकल के कोन चिकन काम है सारे चिकन काम है सारे अरे माइयो कहै तऽ हमरा लाज होइ छौ तोरा अरे पर घर बेटी के तो लोग ए! सुधारे छै सुनी कन्या माइयो कहै तऽ लाज होइ छौ हमरा सुनी कन्या की एना कहै माय छै कैले बजै छियै अहाँ? दिमाग ई खराब बेटा यऽ, छियै। मारब झापर ने ई कान अहाँके के गाड़ी जन्म पर। देने यौ कथी केना छै ओ काम हमर छै जन्म देना छै कि मृत्युक देना छै ककर घर वाली ओकरा घर आदमी में काम टांग नहि करै छै टांग हाथ छै ने समांग छै ने कमा के तऽ खेतै बूढ़ माफ करतै का करतै लोथ भए गेल छै नांगर भए गेल छै चुपचाप यहाँ चलू एतऽ एतऽ 3 नंबर चोट पर बैठू एहिठिना एहिठिना बैठू हम नहि बैसबै महारानी जे काम कहि देलियौ राड़ के माय सुख छोड़ दे ए माय वाली राड़ के सुख भले हमरा नहि चाहिए बहन सुख हम माता पिता के सेवा करबै उ जे कहबै से करबै कहि के कहर के जे सार अपन बानी छोड़बे नहि करै छी अपन बानी एहन सुन्दर जकरा घरवाली रहतै ओकरा रौदे बसाते धान चाउर बिरिया रे यदौरी रे कोन जरूरी कोन जरूरी तऽ कोनो कतऽ चीज से के पेट कमी। भरतै ओ जिम्मेवारी हमरा छै कि यही के तऽ अंगनो घर काम काम नहि कोनो करबै बाल मतलब- बन तऽ अहाँ नहिये जाबै छियै अंगना का काम अंगना में जे छै बूढ़ पुरान के काम छै अंगना घर में केनाइ यहाँ के काम छै खाना बनाओ हमरा टाइम पर खियाओ चला कन्या ला पकड़ो बढ़ेन फरस धाने कर गेले चला ओकर फदरा की सुने जा ए, बेसी एक चला कनिया या याबा कनिया जो अपन काम करिया रे कोन काम करबे रे आई अखरा लाम जे कथी करेला माट के मूर्ति छै घर में रे क्या लाभ ना छी हां तब के लाभ नै छै माय के के लाभ नहि नै कहू छै ने कुछो ए, ए के लाभ नै छै घर वाली हमर ए, लाभ तोहर घर वाली तोरा घर वाली का हम खतम से एकरा कर आरती रे। उतारू हे साखी वाह रे वाह महंगा ए, वाह रे वाह। लगाबू हे ए, साखी आरती उतार छै मंगल गाबै छी। अपना कनिया के देखी। जोड़ ना जोड़ अरे लाज नै है छै अरे लोग सुनतो की कहतो तपस्या केने रहियै एहन सुंदर एहन सुशील तोहर? कनिया हमरा भेलै से काम करतै अरे तू तू तो कौन है? ना देबे रे कनिया के ए, ले के माय के नहि धकलो ना कनिया के ले के देबै। देबो एकै गर्दनिया देबो ना कथी? अरे ला- कोन बाँस शरम लगा, मुँह में शरम लगा। शरम राखि के की कर शरम लगा शरम राखि के करबै ए, शरम लगा। माय के नहि कहू ने कुछो एत्ता या हमरा जे तू करबै ओन्ना करबै। कतऽ जाय? अत्ता जब अत्ता इतने, अत्ता एतऽ से निकल, कतऽ जेतै? कतऽ जेतै काम करतै काम करतै आ तू? हैं? मेहरबानी तो धारना छ मेहरबानी धारना छ है। रे धारना छ तोरा मेहरबानी है। अरे तोही ओकरा बियाह के लागले छी रे जे हिया अरे से बड़ ले। टक्का लागल छै बड़ सामान लागल छै त गेली दबा के सिर देख लागल छै कहै छै हमर कनिया के आरती उतारबै अरे मजा आयो मजा रे आरती नहीं उतारबै तऽ मंगल गाबै गे सो करबै बुढ़वा का जोर बुढ़वा की आ गा कोना छी हे रब खल्ला के बाबा लिया त थोड़ा बता भए गेलो ना भए समझ मिर्गी कर। जे तोरा के उठबै छी समझ ना कर ना। आ जाय दिना माथा घुरि गेलौ ने तऽ सबटा अरे तू की घुरा। करबी रे? हमर बड़ भागो नौकर तोरा घनसन भए। नौकर छौ हाँ, सबटा नौकर छै। अरे बहन, नौकर। आ, चुप ना चुपचाप कर ना तू चुपचाप रहो यहाँ चुपचाप मुंह की बंद भेलै? साइलेंट की भेलै बोरिया हमर नौकर छौ ककरो नहि तऽ हम कहाँ कतौ कहै से छियै आबै नौकर? छियै जरल मरल देखै छियै धान खर्रै छै हे ई करै छै दुआर खर्रै छै गोबर उठबै ए उ छै तऽ गोबर एकटा काम कर ना आँय? एकटा उमर लगा के लोग गोबर उठबै छै अंगना बहारै छै सुनही ना हमर बात बुझ तू ही क्या न पागल दही ओकरा हम कथी करब मैं तऽ के करतू तोहे करबी सुनही मैं करते सुनही चुप ना मैं तो बजल तू नहि होइ छौ बजल माने कहलियो तू नहीं करबी हम कथी लए करबो नहीं करबी ना तू कर ना हम ही करबे कनिया हाँ। तू बेग तेग ला चल 10 दिन धान तान कटल भए गेल छै तोरा नहिरा के दाबै कतऽ कर तोही लाबने छी दए आबै छी तोरे तोही राखने छी के राखना हाँ ठीक बा घर वाली हमर घर वाली हमर जा जेबी तू नाक जे देखबै छी ने ए कहै छियौ कै सटका में तोहर नाक ताक सब ढाहि देबो चल तऽ घर फटा निकाल तऽ फटा निकाल ए निकाल ना फटा चल ना हम दे आबै छी ले ना फटा ले ए ले ना ए बैग ले निकाल खोलो बुढ़वा निकाल फटा ले ना निकाल खा ओकर फटा। तिरपिया पार खाए छै आइए एकरा ओकर तिरपिया पार खाए छै ले निकाल बैग ला देखै छियै देखिए एकर शान एकर त एकर तमसा दै छै कतौ सब से माता लाग छै एकटा एकर नौरी के रखने छ नौरी के खै बुढ़िया के ओते चढ़बै छै जो बस पकड़ा दिए चढ़बै छै चल चल पैसा पैसा छ ना ओहि बेटा से बिन बेटे रहबै हम चल बिन बेटे रहबै चल चल ये चल ही तू चल ना ना चल चल ही त फारम मन गे ए चल ही त डांट तो ये लक्का सा अरे अरे तोही ना चुप लक्का सा अरे तोही ना चुप हम के छी तोही ना के छी चल अरे तोही ना चल ही त अरे नन देबन रे मारबो बड़ा मंडल झाड़ दे कथी रे कथी रे ककरो आखी ढारी करे हां रे हां रे बस छोड़ ना रही जा एकरा पढ़ा के जो एकरा साइड लगा न त बीच में नुकसान भए जेतौ चल चल कत ए तू की ढकन देखबै छौ तो पकड़ ना है तो तू लड़ाई कर ढकन की जा देबो बाबू आसानी तरीका ए, से बाबू हे हाथ पकड़ के अखनी माथा मरबै छौ पुतोह बाबू जय गंगा हम दे देबो भए दे हे चल ना दे देबो चल लगै छै आदमी मानते चल ना कहै छियै, सुन न बाबू आना सुन न गोर की लगै छै। सुनते? सुन न, चल ओना जा न दे गोर बाबू लगै छै। कभी न सुनबै बोल की हम तोहर सब नाटक हम देख लेलियो तोरा हम कतबो डर तामस देखबै छी तू भेर लेने छी हमरा बुझली हे। बाबू गोर लगै छी तोहर प्यार पकड़ै छी चलि जेतै तऽ हम से केना ने तू करब किए फेर तऽ तू अपन करतै तू सब काम कहबही कि सब हमर काम करतै ये बैग राखि दियौ जाउ धान अथी कर बाबू ओना बुझतै बा ओना करबी तऽ तोहर बर्बाद माइये भए के हम दे आबै चोबरी के पी ए दशा त लगा रख देल कंगना में तू त अखनी आली वहाँ छितै ने तऽ तोहर दशा हेतौ सुनू ना, ने ओ कतनो कुछो करतै ना तऽ हम ओकरे पुतोह छी ओकरे पुतोह बनि कऽ रहबै की ओकर बुझा ओकर ओकरो लागतै इएह घसि कऽ तोहर ठीक न रह अला कनिया चल उठबा धान बढ़ ओकर बोली कहियो ने सुनियह नहि हम ए, केना कऽ सुनबै बिगाड़ू छै उ दारू भांग पियै छै अनकर जीव तऽ बुझा भेल छै हे ई पड़ोसनी छै ने हँ केना के बुढ़िया कहलक तऽ बाहर भए गेलियै हमरा पे एको मामत नहि लगैया नहि आ चंडाल छै केना अपना के माय के चंडाल? जब यदि चिन्हबे नहि करै छै तऽ हमरा हम चाहै छी चिन्हबै अपन कन्या के हम काम नहि ज्यादा करऽ दी खिजा जेतै कारी भए जेतै जो हँ, लाल कारी टप भए टप छै तऽ रे कहै छै कि जय राम केना- चरण। हँ काम नहि करै छै लोग तऽ शरीर मे दम नहि रहै छै बाया करू काम करू लेकिन जाओ नहि करू बुझलियै? जहाँ ये सएह करू जाओ खून छोड़ संसार दे रहै छै देह मे तंदुरुस्त रहै बाबू छै नहि बाँच नहि आब भए गेलै जो ने तू केना के बुझबै हँ वएह कहलियै हे ओकर ओकर ज्ञान बुद्धि नहि सिखियह बेस। ई जे छै से पड़ोसिया के सीख के आयल छै दिन रात अंगना में खोहा खोद करबै छै पुतोह हाथ माँ चाय बना दे चल हँ बेसी से बुद्धि नहि सिखियह कहियो नहि सिखियह हेतै लड़ा ना। राम चल नमस्कार हम राम खेलान नमस्कार हम फूल चौबी नमस्कार हम सोनी देवी आ नमस्कार हम दसन ई वीडियो जे हम सब बनेलहुँ हँ अहाँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेली जी जेना कि अपना माय बापके दुख दए कऽ अपन घरवालीके सुख माय बाप एते सपना देखने रहै छै बेटा पुतोहके आसमे जे हमरो बेटा हैत पुतोह हैत हमरो एकटा काम छोड़ा देत बहुत आस लए कऽ जियै छै लेकिन वएह बेटा भए जाइ छै कुपातर जेनाकि हम रोल कसलियै माय बापके नहि ताकि कऽ अपना घरवालीके ताकै छलियै देखियौ बैठल छै एहिठिना लेकिन ओ बात सब नहि होना चाही यदि ई वीडियो अपने सबके नीक लगत तऽ वीडियोके लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के आ आओर एक दोसर लए शेयर सेहो करबै हाँ आ जाइत जाइत मे बेल आइकन घंटी के दबाइए टा देबै ताकि हमरो नीक से सबके मन दबायब खुश रहत। नीक से टनाक टनाक आ टनाक कमेंट लिखै लए नहि छोड़बै ओ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सबके जी जी नमस्कार हमहूँ नमस्कार। पढ़ै छी कमेंट से नहि कहू फुल चौबी नहि पढ़ै छै हम तऽ सब कमेंट पढ़ै छी अहाँ सबके हाँ। नमस्कार प्रणाम सब गोटे के अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।